नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। हमरा लगैत अछि जे मिथिलाके लेल आइ अजुका जे दिन छै ओ बहुत सुखदगर दिन छै और स्पेशली हम मधुबनी जिलाके बात कऽ रहल छी। मधुबनी जिलाके 3टा स्टेशन जाहिमे सकरी, मधुबनी और जयनगर, जे अमृत भारत स्टेशन योजनाके तहत जे छै से 3टा स्टेशनके लेल गेल छलै। दरभंगा बहुत पैघ व्यापक रूपमे दरभंगामे इंफ्रास्ट्रक्चरल डेवलपमेंट भऽ रहल छै। सीतामढ़ीमे बहुत नमहर अमाउंट केंद्र सरकारके द्वारा सीतामढ़ी रेलवे स्टेशनके स्ट्रेंथनिंग करबाक लेल, सुदृढ़ीकरण करबाक लेल देल गेल छलै। तऽ मधुबनीके चारिम स्टेशनके रूपमे झंझारपुरके ओहिमे शामिल कऽ लेल गेलैए, जे झंझारपुर सेहो आब अमृत भारत स्टेशन योजनाके तहत झंझारपुर स्टेशन आबि गेलै। आओर अबैवला दिनमे जहिना तमाम तरहक जगहपर दरभंगा, सीतामढ़ी या देशके अलग अलग जतेक स्टेशन छलै, ओहि स्टेशनपर जे काज शुरू भऽ रहल छै, तकर जे का शुभारम्भ प्रधानमंत्री कयने छलाह है आओर अलग अलग स्टेशनपर काज शुरू भऽ गेलै। अपना जिलामे खास कऽ मधुबनीके 3टा स्टेशनके चिन्हित कयल गेलै, जाहिमे मधुबनी मुख्यालय स्टेशन, ओहिके बाद जयनगर आओर तखन सकरी, एहि तीनू स्टेशनपर काज सेहो शुरू भऽ गेल छै आओर चारिम स्टेशनके रूपमे झंझारपुरके ओहिमे शामिल कऽ लेल गेलै। काल्हिए खनी एकटा रिपोर्टमे हम ई बातके कहने रही। हालाँकि रिपोर्टके जे बेस छलै, जे ओकर आधार छलै, ओ ई रहै जे झंझारपुर लौखा रेल लाइनपर जे रेलके उद्घाटन हेबाक छलै से नहि भऽ सकलै, अमान परिवर्तनके तहत जे अपरिहार्य कारणसँ रुकि गेलै। मुदा ठीक एक दिनके बाद एकटा खबरि अबै छै। हालाँकि काल्हिए खनी ओहि रिपोर्टमे हम बहुत विस्तारसँ कहने रही कि केना नॉर्थ ईस्टसँ उत्तर पूर्व पूर्वसँ जे ट्रेन वाया झंझारपुर सकरी होइत काकर घाटीसँ ओ सीतामढ़ीवला लाइनमे मिल जेतै आओर आगाँ रक्सौल होइत ओ जे छै से गोरखपुर होइत ओ ट्रेन निकलि सकै छै दिल्ली, ओहिके बाद फेर पंजाब ओ जा सकै छै। आओर दोसर एकटा रूट अहाँके कहने रही जे एहिठामसँ पूर्णिया होइत, डालखोला होइत कलकत्ता अगर ई रूट जा रहल छै, तऽ अबैवला समयमे झंझारपुर एकटा व्यस्ततम स्टेशन, एकटा व्यस्ततम जंक्शनमे सँ एक भऽ सकै छै। आओर आइ देखियौ, ठीक 24 घण्टाके बाद ओ लेटर हमरा सबके, चिट्ठी हमरा सबके हाथमे भेट जाइत अछि जे अमृत भारत स्टेशनके अन्तर्गत झंझारपुर स्टेशनके सेहो शामिल कऽ लेल गेलैए आओर एकटा हबके रूपमे जे छै से बहुत विकसित स्टेशनके रूपमे अबैवला दशकमे झंझारपुर अपन उपस्थिति दर्ज करबा रहल अइ। आओर खास कऽ जिलाके लेल एकटा नमहर बाजार खुलि रहल छै, कारण एहि दुआरे जे 2टा बहुत दूरीवला एहिठामसँ ट्रेन हमसब दुनू दिशामे जाइत देख सकै छी। पूबके तरफ सेहो जाइत देख सकै छी आओर फेर ओहिके बाद मध्य भारत या फेर खास कऽ कही जे उत्तरके तरफ सेहो हमरा सब एहि लाइनके जाइत देख सकै छियै। आओर अलग अलग जगहसँ ट्रेनके परिचालन सेहो हेतै, ट्रेनके फेरी सेहो बढ़तै। तऽ कुल मिलाकऽ जिलाके ई चारिम स्टेशन जे अमृत भारत स्टेशन योजनाके तहतमे एलैए, तऽ इहो एकटा बहुत पैघ खबरि हमरा सबके भेट रहल अइ। आओर निश्चित रूपसँ जखन स्टेशन विकसित हेतै, एहिठाम दूर दूरसँ गाड़ी एनाइ शुरू हेतै। हालाँकि चूँकि ई जंक्शन छै, ई जिलाके दोसर सबसँ पैघ कहि सकै छी जे स्टेशन हुअ जा रहल छै। हालाँकि जयनगर ई जे जगह एखन वर्तमानमे दोसर सबसँ पैघ या कही जे एकटा बेस छै, कारण एहि दुआरे जे नेपाल ओहिठामसँ सटल छै, तऽ दू देशके सीमा ओहिठाम लगैत छै। लेकिन जाहि तरहेँ गतिविधि सहरसा, माफ करब, झंझारपुरके होइवला छै, तऽ ओ हमरा लगैत अछि जे इंटर डिस्ट्रिक्ट या फेर इंटर स्टेटके कनेक्टिविटीमे इहो एकटा बहुत पैघ योजना, बहुत पैघ एकटा अपन भूमिका निभाबैवला स्टेशनमे से एकटा स्टेशन हेतै। बाजार विकसित हेतै आओर बाजार विकसित हेतै तऽ लोक ओहिठुनका सेहो समृद्ध हेताह। आओर उम्मीद करै छी जे ई अबैवला दशक जे छै से मिथिलाके रहतै, कारण जाहि तरहे काज भऽ रहल छै, ओ अगर ओहिमे तेजी अबै आओर खास कऽ जे 25के बाद जे इलेक्शन छै, इलेक्शनमे राजनीति की केना होइत छै, तऽ एहिठाम जँ नया नया उद्योग लगतै तऽ हमरा लगैए जे पलायन खास कऽ जे मैथिलके भऽ रहल छनि, तकरा किछु हद तक रोकल जा सकैए। लेकिन बात अगर रेलवेके करी तऽ हमरा सब ई एकटा नीक खबरि हमरा सबके भेट रहल अइ जे झंझारपुर सेहो एहि योजनाके अन्तर्गत एलैए। आओर उम्मीद करै छी जे अगिला दिनमे एहिठाम काज शुरू हेतै आओर काज जखन शुरू हेतै तऽ स्टेशनके सौन्दर्यीकरण, ओकर जे सुदृढ़ीकरण, ऊँचीकरण जे सब छै, जे ओहि योजनामे अबैत छै, कतेक फंड अलॉट कयल जाइ छै, आवंटित कयल जाइ छै, इहो देखैवला रहतै। कारण एहि दुआरे जे दरभंगाके तुलनामे मधुबनीके बहुत कम फंड भेटल छलै, तऽ ओ जे फंड मधुबनीके 3 स्टेशनके छलै, ताहिसँ अतिरिक्त एहिमे फंड देल जेतै, तऽ कतेक करोड़ टाकाके फंड भेटैत छै, ओ जखन प्रकाशमे एतै तऽ ताहिके बाद फेर एहिपर आओर बातचीत कयल जेतै। लेकिन एखन एहि सुन्दर सन न्यूजके सङ्ग, एकटा बहुत बेहतरीन खबरिके सङ्ग अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब। लेकिन बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। अगर अपने सब चैनलके लाइक, शेयर, सब्सक्राइब नहि केने होइ तऽ जरूर कऽ ली, एकरा फॉलो करी, कारण एहि दुआरे जे मैथिली मीडिया बढ़तै तऽ निश्चित रूपसँ अपन भाषा बढ़त। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rebar. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।